नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तऽ फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद पच्चीसी। मिथिला सहित देश में चैती छठ के संध्याकालीन अर्घ देल गेल। बिहार में रद्द होयत 1.5 करोड़ से बेसी राशन कार्ड, नहीं भेटत केवाईसी एक्सटेंशन। वक्फ बिल पर जेडीयू के बगावत, जेडीयू नेता डॉक्टर मोहम्मद कासिम अंसारी पार्टी के सबटा पद से दिलाइत इस्तीफा। 32,000 हेडमास्टर के जिला अलॉट, 35,000 कैंडिडेट के भेल छल काउंसलिंग, बचल अभ्यर्थी के फेर से देल जायत ऑप्शन। मजिस्ट्रेट के कार में बैस कऽ करै छल साइबर ठगी, 1.5 करोड़ के लेल झगड़ा भेल आपस में। तऽ बेगूसराय पुलिस सरगर्मा समेत साइबर क्राइम के अंजाम दे वाला गैंग के 6टा सदस्य के केलक गिरफ्तार। पूर्णिया से निर्दलीय सांसद पप्पू यादव के वक्फ बिल के खिलाफ वोटिंग, संसद में चाहे संशोधित प्रस्तुत करे के घोषणा, कहलाई जनता के गुमराह कैल जा रहल अछि। वाल्मीकि नगर रेलवे स्टेशन के मिलत नव पहचान, प्लेटफॉर्म के बढ़त ऊंचाई, आधुनिक सुविधा मिलत, डीआरएम केलथि निरीक्षण। बिहार के कांग्रेस के 40टा जिला अध्यक्ष दिल्ली के लेल भेला रवाना, राहुल गांधी के संग बैसार करता प्रदेश प्रभारी, कहलाई जनता के मुद्दा पर हमर फोकस। पासवान फैमिली में 90 बीघा जमीन मकान के लड़ाई, चिराग के मां खगड़िया, पटना, दिल्ली के जमीन में मंगलाई हिस्सा। सहरसा में पुलिस और अपराधी के बीच मुठभेड़, गश्ती के दौरान पकड़ल गेल अपराधी केलक फायरिंग, चौकीदार घायल। वीआईपी सुरक्षा के लेल बिहार सरकार खरीदल 16टा वाटर प्रूफ कार, हर गाड़ी के कीमत 1 करोड़। सचिवालय के होयत सुरक्षा, सीसीटीवी कैमरा लागत। मुजफ्फरपुर में 54 जगह निकलत रामनवमी के जुलूस, हथियार के प्रदर्शन और डीजे बजावे पर प्रतिबंध, डाउन से कैल जात निगरानी। पूर्णिया में मां कामाख्या महोत्सव के शुरुआत, डिप्टी सीएम सम्राट चौधरी और मंत्री केलथि समारोह के उद्घाटन, 7 अप्रैल तक कार्यक्रम। मोतिहारी में बारात निकले से पहिने लागल भीषण आगि, फटाका या शॉर्ट सर्किट से लागल आगि, 9टा बाइक बुलेरो समेत 25 लाख के संपत्ति जरल। सुपौल में आगि लागे से 150टा घर जरिकर आग, 2 घंटा के बाद पहुंचल दमकल के गाड़ी, आक्रोशी केलक हमला, 3टा कर्मी जख्मी, भागि कऽ बचेलक जान। सुपौल से दिल्ली जा रहल बस में लागल अचानक आगि, मोतिहारी में यात्री कूद कऽ बचेलक जान, सामान जरि कऽ राख। बेगूसराय में मां शीतला महोत्सव 6 से 9 अप्रैल तक होयत। देश के चर्चित गायक और स्थानीय कलाकार प्रस्तुत करता संस्कृत कार्यक्रम मंदिर परिसर में होयत। पलायन रोको नौकरी दो यात्रा के तहत कांग्रेस नेता कन्हैया कुमार पूर्णिया पहुंचकर नगर भवन के माध्यम से लोग के कह रहल छै जागरूक। 6 मई का धूमधाम से मनाल जाए जानकी नवमी पर मैथिली दिवस समारोह, भव्य आयोजन करता विद्यापति सेवा संस्था।